नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी अखन विभिन्न सामाजिक सञ्जाल पर और अखन न्यूज में अपने सब देखैत हेबै जे न्यूरो अस्पताल और जनकपुर धामक बस व्यवसाय संघक अध्यक्ष के बीच में घमसा घमसी कहैत एकदम जे अहाँके एतेक भऽ चुकल रहै जे आदमी सबके भीड़भाड़ सेहो देखल गेलै। बहुत ज़्यादा तनाव उत्पन्न ओहि दिन रहै। अपने सबके जानकारी हैत जे सबसँ दुखद घटना अहाँके जे परिक्रमा जे 1 गते फाल्गुन के यात्रुवाहक बस जे धनुषा धाम नगरपालिका मालटोल में एक्सीडेंट भेलासँ 44टा जे छै से ओहिमे यात्री रहथिन, ओ घायल भेलाके कारणसँ न्यूरो अस्पतालमे जे छै से हुनका सबके उपचारके क्रममे लायल गेलै। आ ओहि उपचारके क्रममे जे छै से अखन तक जेना बात आबि रहल अइ जे बिल हुनका सबके भुगतानी नहि भेलाके कारणसँ ओहिठाम अहाँके ई विवाद उत्पन्न भेल छै। तऽ की छै तऽ हमसब दुनू पक्षके बात राखऽके प्रयास केलहुँ, लेकिन हमरा सबके बीचमे एक पक्ष अस्पतालसँ नहि उपस्थित भेल छथि, लेकिन हमरा सबके बीचमे ई जे माँ जानकी जनकपुर धाम यातायात प्रणाली के अध्यक्ष आ बस व्यवसाय संघ के अध्यक्ष मनोज चौधरी जी छथि, हुनका से हमसब बातचीत करबै। अपने के स्वागत छै मनोज जी। जी धन्यवाद। मनोज जी, जानकारी अछि जे अस्पताल में विभिन्न प्रकार के बिरामी रहै छै, ओहि जगह पर जाकऽ हौ हल्ला केनाइ ओहन संवेदनशील अस्पताल ठाउँ होइ छै, ओहि जगह पर अपने जे केना कऽ कऽ ओहिठाम गेलियै, कहै छै हौ बहुत ज्यादा मतलब अपने तोड़फोड़ केने छियै, हल्ला केने छियै, झगड़ा केने छियै, तेहन अपने पर आरोप छै। नहीं ठीक छै, उनकर आरोप लगनाइ बढ़िआँ बात है, लेकिन हमरा जे बुझ पड़ैए कि ओ हॉस्पिटले चाहे कि अइए ई सब आबे आंदोलन करे, हम में TRP ली, वो हॉस्पिटल के चाहना रहे। अपने के हम बता दी कि 1 गते के दिन परिक्रमा दिन जनकपुर धाम में कते भीड़ भाड़ रहे छै। ओ परिक्रमा अहाँके करे के लेल तीर्थयात्रु सब जे आयल रहे, तो ओहि दिन अपने के अत्याधिक चाप बढ़े छै। चाप बढ़े छै तो हमसब क्यू फ्री करै छी। बस अपने के जतऽ जिनका जतऽ इच्छा जायके है अपन अपन परमिट लेल बस सब जतऽ जा सकै छै। ओहि क्रम में जनकपुर राजविराज के गाड़ी में ओहि बस में एक बस तीर्थयालु अपना घर जायके लेल परिक्रमा घूमि के रिटर्निंग अवस्था में रहे, तो वो बस अपने के जनकपुर से चललै धनुषा के मालटोल तर जाके अगिलका चक्का बैरिंग जाम भऽ के ओ गाड़ी पलटि गेलै। पलटि गेलाके बाद दुर्घटना भेलै। दुर्घटना भेलै, दुर्भाग्यवश दुर्घटना भेलै। अब हमरा ई बात बताउ कि एगो प्रश्न ई अहाँके जे अलैया कि गुंडा शैली में गेलै ई गेलै हॉस्पिटल प्रशासन लग अबै छै, ओहि हॉस्पिटल प्रशासन में हम एक दिन पहिले गेल छी, ओहि डॉक्टर अजय से ओकर चैम्बर के CCTV footage के सार्वजनिक करे लागी, उनका से हमर बात भेल छै, हम गेल छी, हमर महासचिव गेल छथिन, दुनू आदमी बात कैले छी। अहाँके जे 4 आदमी के 4 दिन पहिले 3-4 दिन पहिले अहाँ डिस्चार्ज कऽ के बंधक बना के रखले छियै पैसा के लेल, तो डॉक्टर साहब ठीक बात है? तो उ कहलखिन से नहीं, तनी पैसा के हमरा आवश्यकता छै। आवश्यकता छै तऽ संस्था अहाँके ऑलरेडी रिस्क लेले छै कि एहिमे लागे वाला संपूर्ण खर्च ई संस्था देतै। वो बस मालिक व्यक्ति के नहीं खोजे के अहाँके संस्था खोजते। ऐसे पहले वही हॉस्पिटल में 2-3 गो हमर पेशेंट आयल रहे, उनको उनकर हमर सबके फर्स्ट क्लास एकदम रहे, उनकर पेमेंट भेलै, सब चीज भेलै, लेकिन ओहि केस में पैसा के बात रहे, उनका हम सब नहीं तिरियै तो बगल में CDO साहब रहे, SP साहब रहे, कहती कि एना एना कारण से हम 4 दिन से पेशेंट के बंधक बना के रखले छी, हम नहीं छोड़बै जब तक वो पैसा नहीं दैया से एक बेर अहाँ माँ जानकी जनकपुर धाम यातायात प्रणाली के अध्यक्ष के कहियौ। लेकिन एक बात आश्चर्य है, वो कतहु इन्फॉर्म नहीं करै छथिन। और ओहिया जे बंधक बनल रहल 4 गो पेशेंट के गार्जियन के और हॉस्पिटल के एगो कर्मचारी हमरा बस व्यवसायी संघ में भेज दै छै। बस व्यवसायी संघ में हम 2-3 बजे सब दिन अबै छी, अयली तऽ देखलियै हुनका सबके बैसल, हम कहलियै की बात, तऽ एना ना से हमरा सबके 3 दिन डिस्चार्ज केला भऽ गेल, पैसा के चलते नहीं छोड़ि रहल। तऽ हम कहलियै ठीक छै अपने सब जाउ, हम खुद आ रहल छी। हम और महासचिव गेली, डॉक्टर विजय से जे अपने के इमरजेंसी के बगल में रहथिन, उनकर लज्जास्पद स्थिति रहे, अपने के ओकरो सीसीटीवी फोटो रहते तो ओहो सार्वजनिक ला करे के मूविंग चेयर पर एकदम पूरा एना एकदम सुतल। आ तकर बाद एगो महिला डॉक्टर साहब से बात करैत रहथिन, हम नॉक कैली, नॉक कैला के बाद कहली डॉक्टर साहब से अभी आओ कि हम महिला देखली डॉक्टर साहब के बैसल बात दुनू आदमी के होइत, तो हम कहली डॉक्टर साहब से आओ कि 10 मिनट वेट करू, तो डॉक्टर साहब के कहलखिन अहाँ जाउ। आ तकर बाद हमरा कहलखिन आओ, हम महासचिव गेली, तैयो डॉक्टर साहब पूरा मुँह में लम पसार पड़ल, कोनो शिष्टाचार के बात नहीं। वो साइको छथिन कि की उनका में हमरा नहीं मालूम है, लेकिन हम देख रहल छी 2 दिन से हमरा फीलिंग आ रहल है भीतर से। वो ओहिने मूविंग चेयर एना हिलिया आ हिल के कहिए कि हाँ की बात। हम कहलियै डॉक्टर साहब जे ओ मिर्चैयाके 4टा पेशेंट छै, ओ पेशेंटके अपने डिस्चार्ज केला 3 दिन भऽ गेलै, तऽ पैसाके चलते अपने रोकले छियै, तऽ ई तऽ तनका नहि ठीक भेलै ने डॉक्टर साहब, संस्था तऽ गारंटी लेली है, हम एज ए अध्यक्ष आयल छी, की बात है से कह दऽ हमरा। तऽ नहि हम किछु नहि जानै छियै, से डॉक्टर अजय देखै छियै ओ से अपने हुनकासँ बात करू। हम कहलियै डॉक्टर अजय कहाँ छथिन? तऽ ओहि ओहि रोडके ओहि साइड बिल्डिंगमे। हम कहलियै एक आदमीके कहियो देखा देबै गेलै, तऽ एक आदमी देखा देलखिन हमरा कि ओतऽ ओहि बिल्डिंगमे। और एकटा भाई गार्ड हमरा चिन्ह, ओ हमरा जड़े ले जाके डॉक्टर साहबके रूम तक पहुँचा देलक। डॉक्टर अजय के रूम के सीसीटीवी फुटेज अहीँके मार्फत से हम कहै छी, बिना खेर कार के, IT के युग छै, 1-1 महीना 3-3 महीना अहाँके रिकॉर्ड रहै छै, ओ रिकॉर्ड हुनका निकाले ला कहियौ, सार्वजनिक करियौ, अपने से मंगियौ। ओहिमे प्रश्न जाके हुनका हमरा वार्तालाप भेल छै कि मनोज जी किछु पाइ देबऽ पड़तै तब ई पेशेंट हमसब छोड़ब, हमरो दवाइ किनैके ई किनैके बहुत बात ओ कहलखिन। तऽ हम कहलियै डॉक्टर साहब से हमर दुर्घटना संयोजक नरेश जी छथि, उनका अहाँके बात होत, हमरा अहाँसँ तऽ कहियो बात नहि होत, तऽ नहि है। अपने कोनो संस्थासँ लेटर 2 लाइन लिखैले छी, हम कहैवला छी, ओ नहि कहै छथिन, नहि सर कुछो नहि आयल। हम कहलियै कोनो भी ट्रीटमेंट करै छी तऽ 2 लाइन लिखायल करू। ओ अहाँके कहलखिन तऽ ठीक छै, होतै होतै, से एहिमे किछु पैसा जमा करऽ पड़तै। तऽ हम कहलियै डॉक्टर साहब आब चेकमे हमर सबके 4 आदमीके साइन होइ छै, अब 3 आदमी हम कहियो देब तऽ चेक भऽ जायत नहि। नरेश दिल्ली गेलै, 1-2 दिनमे अबै छै, से ठीक ठाक अमाउंटके चेक अहाँके भेट जेतै, से हिनका सबके रिलीज कऽ दियौ। तऽ नहि दादू से कुछ पैसा देबऽ पड़तै। तऽ हम कहलियै ठीक है, कैश काउंटरमे हमर सबके 1-2 लाख रुपया होतै, 2-3 लाख रुपया तक हम काल्हि भेज देब। उनका हम एते बढ़िआँसँ बात भऽ रहल। तऽ नहि दाजू से 3 लाख रुपया नहि, से हम हमरा कम से कम 5 लाख रुपया भेज दियौ। हम कहलियै आब कैश काउंटरमे तऽ होतै कि नहि होतै। फिर भी हमरा मनमे लागल 4-4 आदमी 3 दिन से बेचारा ओ बंधक बनल है पाइके चलते। कह ठीक है, हम कहलियै ठीक है, उधारो पैसा कऽ के हम भेज देब, 5 लाख रुपया काल्हि भेज देब। और ओ हमरा पुछलखिन से और पैसा, तऽ और पैसा हम कहलियै से हमहूँ नरेश चलि अबै छै 1-2 दिनमे, बोर्ड बैठक कऽ के शॉर्ट एंड अमाउंट हबै हम नहि किटब, बढ़िएँ अमाउंट अहाँके हम चेक भेजबा देब। तऽ कते दिनमे चेक करतै? तऽ हम कहलियै 5-6 दिनमे चलि आयत। तऽ नहि दादू 5-6 दिन नहि, हम 4 दिन डायरीमे लिखै छी, तू अपना पन्नामे 4 दिन लिखलखिन। हम हमरा ओ पेशेंटके छोड़ाबैके रहै, हम कहलियै ओके डॉक्टर साहब, ओहो ओके। एते बात भऽ के हम चलि एली। तऽ काल्हि पैसा कए बजे अतै? हम कहलियै अब शुक्र दिन रहै, हम कहलियै 2-3 बजे तक, 3 बजे तक अतै। निकलि के बाहरो पेशेंट सबके बजा देले रहै, ओकरो सबसे हम कहलियै अब बिना पैसाके ई डॉक्टर नहि छोड़त, ई डॉक्टर अहाँके पैसा पर उतरि गेल है, पैसाके चलते अहाँ सबके जान बचा मारियो देत, लेकिन बचा देलक ओहिके लेल धन्यवाद। एकरा पैसा एकरा आगाँ पीछा भेटबे करतै, अपने सब चलू हमरा पेशेंट देखा दू, हम आयल छी तऽ अध्यक्ष भऽ के आब सब पेशेंटके हम देखली, सब पेशेंट से हम ओहि दिन मिलल छी, उनका हॉस्पिटल के एक दिन पहले के फुटेज कहियो। एतेक नॉर्मली अपने के बात भऽ रहल छै तऽ केना कऽ कऽ फेर ओतेक आक्रामक मतलब झगड़ा के नौबत आबि जी जी सुनल। तकर बाद जाके सबसे मिलली, हम कहली काल्हि अहाँके 2-3 बजे तक पैसा अतै, अहाँके पेशेंट अहाँ रिलीज भऽ जायब काल्हि। हम गेलियै, रामवरण हमर लेखा दुर्घटनाके एकाउंटेंट छै, लेखा प्रमुख छथि, रामवरण एक दिन पहिले आरो महिला सबके भेज देले रहै संगमे। तऽ रामवरण अपने से रहै कर्मचारी स्तरमे कि हम काल्हि अहाँ सबके छोड़ा देब, हम पाइ लऽ कऽ कमेंट कऽ के आयल रहै। तऽ हम रामवरणके बजाके संगमे डटलियै कि रामवरण तू हमरा से बिना पूछले ओहि जाके कोनो ढङ्गके कमेंट करै छौ, तोरा केकरासँ बात करलौ? तऽ एगो कर्मचारीके नाम कहलक। हम कहलियै गलत बात है, कोनो भी पेशेंट सबके अविश्वासके वातावरण बनि रहल है, से ई गलत बात है। से एहि ढङ्गसँ आइ से बिना हमरा से पूछले या संबंधित निकाय से पूछले एहन ढङ्गके आश्वासन नहि दिया। से काल्हि तू 5 लाख रुपया लऽ के डॉक्टर साहब से, अजय डॉक्टर साहब से बात भऽ गेलै, तू लऽ के जइहा, अजय डॉक्टर साहबके दियौ, ओकरा सबके रिलीज कऽ देतै और बात बाकी बात हमसब कर लेबै। एते बात कह के रामवरण के हम कहली। छठि घाटमे हम गेली, छठि घाट मोटामोटी 11 बजे रातिमे हम घाट से अयली, सबेरमे अहाँके 3 बजे भोरमे गेली। घाट से अयलाके बादमे अपनेके हम रामवरण के कहि देले रहियै, एक आदमी से हम पहुँचा पैसा 5 लाख रुपया लऽ के कहली सवार धनी के बाबू के नाम पर चेक काटब कि काल्हि के दिन सवार धनी से लेबे पड़तै, तऽ ओकरा से लेब चेक काट के ओकरा जाके बैंक में लऽ जाके छोड़ा के आ तऽ रामवरण तू ही लऽ के जइयौ कि तऽ ओकरा सबके बुझाय कि अपने रामवरण अपने आयल। रामवरण एते कहि के रामवरण हम ओहि दिन चलि गेली। सबेरमे रामवरण शेड्यूल अनुसार से जे बात भेल रहै ओहि हिसाब से बैंक गेलै, पैसा निकाललकै 5 लाख रुपया लऽ के पैसा बुझाबे गेलै डॉक्टर अजय तक। तो डॉक्टर साहब ओकरा अपना चेम्बरमे बंद कऽ देलकै, कहलकै नहि से बात खत्म भऽ गेल, से 20 लाख रुपया अहाँ लायब तब अहाँके ओकरो सबके छोड़ब, अहूँके छोड़ब, नहि तऽ 20 लाख रुपया जे अहाँके संगे जे बात छलै फाइनल भेल ओ बात नहि भऽ कऽ डायरेक्ट फेर 20 लाख के डिमांड कयल। हाँ, जे 5 लाख लऽ के बुझाबे गेलै तऽ नहि से ओ बात खत्म भऽ गेलै, हमरो बोर्ड नहि मानलक, से 20 लाख रुपया अहाँके देब तब अहूँ जायब आ ओ पेशेंटोके हम छोड़ब। आ ओकरा अपन चेम्बरमे ओ बंधक बना लेलकै, जे आदमी पैसा लऽ के गेलै आदमी के बंधक बना लेलकै। हम 10:15 बजे खाना उना खा के एगो और हम पंचायती रहे, हम सब जनप्रतिनिधि छी, हम मोबाइल के फ्लाइट मोड में लगा के पंचायती में लागि गेली। 2-2:15 बजे हम मोबाइल खोलै छी तो रामबरन के बेचारा वो बंधक बनल रहे, अगाड़ी में पेशेंट सबके खड़ा कर देलकै, वो ओने शीशा में देखे तो पेशेंट सबके देखे। एक दिन पहले कमेंट कऽ के आयल छी नहीं छोड़ले छी, ओकर डर से बुझू हार्ट फेल भऽ के स्थिति रहे आ डॉक्टर ओकरा ओहि रूम में से निकले नहीं देवे। हम वो डॉक्टर के माय दूध पियले होते, हमरो माय दूध पियले होते, वो मर्द छथिन तो वो सीसीटीवी फुटेज और एक दिन पहले हमरा वार्तालाप भेल छै, ओ फुटेज सार्वजनिक करे ला जे बिना के वो वीडियो सिर्फ अहाँ के प्रति अखन आरोप लागल से वीडियो मात्र अहाँ के वीडियो उनका पास है, उनकर संसार है तो निश्चित ही उनका पास है। और एक दिन पहले हमरा से की बात भेल छै, उनका में रिकॉर्डेड सहित के कैमरा छै, वो वीडियो और जे कर्मचारी हमर थुनले है, जे कर्मचारी के हॉट फेल भऽ जैती होइया या ओकर पैसा 5 लाख रुपया वो पीड़ित पक्ष या कोनो लूट लेती ओकर जवाब दे के लेती संस्था के हमर जैती। वो पीड़क जे सवारी धनी के बाबू के नाम पर से कटल पैसा वो ओकर अवस्था की होती, उ रामबरन के कहे ओकरा एहन अवस्था भऽ गेल रहे कि वो डर से हॉट फेल के अवस्था रहे। 2:15 बजे या 2:30 बजे करीब में हमर मोबाइल फ्लैट मुझसे हटे छै, रामबरन बेचारा कंटिन्यू ओहि से लागल है। रामबरन के फोन अबै छै हमरा, तो हम उठली कि रामबरन की बात, तो सर हमरा ये थुनि देले है। कहला के, तो ये हॉस्पिटल में कहला थुनि देले हो, तो एना आप भी कहै छथिन से 20 लाख लऽ के आउ तब अहाँके छोड़ब, ओहो पेशेंटके छोड़ब जे 4 दिन पहले डिस्चार्ज भेलै ओकरो छोड़बै, अहूँके छोड़ब, नहीं तो अहाँके जाय नहीं देब, हमरा थुन ले। उतने में डॉक्टर साहब रामेबरन के मोबाइल लऽ के हमरा से बात कलकै, मनोज जी अहाँके हम फोन ट्राई करै छलियै, अहाँके स्विच ऑफ छल जाइए, से हमरो बोर्ड कहलक 20 लाख रुपया देतै तकर बादे अहाँके ई काम सब होतै, नहीं तऽ नहीं होतै। हम कहलियै डॉक्टर साहब अहाँके जमाने ठीक ना, काल्हि हमरा कहि देले रहती 20 लाख नहीं 50 लाख लऽ के आयब तभिए छोड़ब, तो हम अपन सी डी ओ साहब तर जैती, एस पी साहब तर जैती, निकाय खोजती, अहाँके जबान तऽ ठीक ना है। और 4 आदमी के जे बंधक बना ले छी, ऊपर से हमरो कर्मचारी के बंधक बना लेली, ई मानवता विहीन भऽ गेल डॉक्टर साहब, पैसा पर उतरि गेल छै अहाँ सब। ओ रामबरन के कॉल डिटेल मोबाइल के लाके कॉल डिटेल मंगायल जाए अहाँ सब ओकर देखियौ, ओ डॉक्टर के वही मोबाइल से हमरा बात भेल छै कि नहीं। उतने में रामबरन हमरा से जे बात नहीं हो, वो मोबाइल फ्लैट मोड के क्रम में रामबरन बस पार्क में फोन कर देलकै। अब मजदूर कोनो मजदूर अहाँके काम करैवला कर्मचारी थुनत है, बस पार्क में अपने के 4 बस मजदूर सब बस भर के पूरा तैनात कि चल आई ओकरा मजदूर थुने वाला डॉक्टर के देखे ले। हमरा कहीं न कहीं से इन्फॉर्म भेल कि बस पार्क में 4 गो बस रेडी कऽ के मजदूर सब पूरा बैठल। हम मैडम के स्कूटी लऽ के, हमर ड्राइवर नहीं आयल रहे, स्कूटी लऽ के सिराक से बस पार्क गेल छी। हमर मन भेल कि एस पी साहब के सी डी साहब के फोन करै छी, लेकिन तैयो हम कहलियै पहिले ओहिए कहीं बिगड़ि गेलै तऽ गड़बड़ा जेतै। हम दौड़ के ओहिए गेली, 4 बस तैनात पूरा क्राम क्राम कैले। हम ओहिए जाके बस के गाड़ी में खड़ा भऽ के हम साथी सबके कहली, मजदूर साथी सब जे जाइ छी ठीक है रामबरन के थुनले है, रामबरन के छोड़बै, निकाय से बात होतै, तो 4 बस लऽ के जेनाइ जरूरी है, एको बस जाके अहाँ बात बाते करे के है ना, एको बस जाके बात कऽ सकै छी। 3 गो बस के ड्राइवर के हम तनी डाँटिए के कहलियै, आरो मजदूर साथी सब हमरा कहलकै अहाँके मजदूर ने थुनायल सर, मालिक थुनायल रहती तऽ कहती सब बस लऽ जाय लागी, आ मजदूर थुनायल 4 बसमे अहाँके अखड़ी है। हम कहलियै बेसी बुझ छै कऽ के ओकरा हम डाँटि उठके 3 गो बसके हम कैंसिल करेली। हम कहलियै एगो बस के ले आ जो तो सब, हम जाके मूडमे कतहु नहि। जेनाकि ओहिठाम एहन अवस्था जखन सृजना भेलै तऽ अपने एकटा लीडरशिप एकटा अध्यक्ष के हैसियतसँ सबके शान्त कऽ सकै छलियै, अथवा दोसर माध्यम प्रहरीके रहै अथवा आओर आओर माध्यम छै, अपने सामाजिक मे सेहो मतलब विशेष अपनेके योगदान छै, अथवा ओहि तरीकासँ एहिमे वार्ता करबाके प्रयास रहै तत्काल ओहिठाम अपने पर। जेना अखन जे कहै छै कि 500 गुंडा शैलीमे आयल रहै, एहि तरीकासँ मतलब तोड़फोड़ कयल गेल, की सब तोड़फोड़ छी केने ओहिठाम? तो ओहिठाम हम कहि दै छी, तो बस के अपने के जब एगो बस लऽ के ओ सब गेलै, हमरा मन नहीं मानल कि सब जते मजदूर आदमी सब बवाल कर लेते। हम अपने के स्कूटी से मुरली चौक पर बस के ओवरटेक कऽ के गाड़ी गेल छी, स्कूटी रोकले छी। हम सब ओहिया प्रेम से गेल छी, ओहिया के प्रशासन रहे में एक आदमी एगो लड़का रहे, ओकरा हम सब कहलियै कि हमर बंधक वाला कर्मचारी कतऽ छै, ओकरा हमरा जिम्मा लगाउ, हम सब जाइ छी। ई 20 बेर कहला के बाद कोई जवाब नहीं आयल छै। तकर बाद हम सब कहले छियै कि डॉक्टर साहब कहाँ छथिन, किछु नहि जवाब आयल। तू जे ओकर चैनल ग्रिल छै बंद, ओहिठाम जाके ओ गार्ड रहे, हुनका पुछलियै डॉक्टर साहब कहाँ छथिन, किछु नहि बजलै। डॉक्टर साहब कहाँ छथिन, किछु नहि बजलै। ओहिमे से एगो बाउंसर हॉस्पिटल रखले छै, पैसा तसले लागी ओहिने अपहरण कऽ के रखले रहै छै, ओकरा बाउंसर सब 2-4 गो रहै, तऽ ओहिमे से एगो बाउंसर कहै छै ऊपर छथिन डॉक्टर साहब। हमर साथी सब सब आदमी कहलकै गेट, ओ गार्ड के कहलकै गेट खोलू, हम सब ऊपर जाइ छी डॉक्टर साहब से बात करे, हमर कर्मचारी के दिअ, हम सब जाइ छी। ओ गार्ड गेट खोले ला तैयार नहीं, धक्का मुक्की अहाँके ओहिए शुरू भऽ गेलै। गेट खोलू, गेट खोलाबैके लेल अपने के हम चैलेंज दै छी, वीडियो में देखियौ, एकटा शीशा फूटल होय, एकटा टूट फूल होल, तुम कही वीडियो के काटि काटि के हम सब एंट्री करै छी। वीडियो कहाँ लगातार कंटिन्यू वाला वीडियो केना ने देखली? तत्काल मनोज जी मतलब काट काट के देखाबै छी। हॉस्पिटल सन के ठाउँ में, हॉस्पिटल में बहुत रंग के बीमार रहै छै। तत्काल 1 मिनट ला ई चीज त गलत भेलै। हॉस्पिटल सन के ठाउँ में हल्ला करनाइ अथवा तत्पश्चात किछु भऽ जेतै, किछु नहि भेलै, लेकिन अगर किछु होइतै तऽ एकटा ओ अलग से एकटा दुखद घटना रहितै नि ओहिठाम। एकटा बात निश्चित बुझलियै कि आंदोलन क्रम होइ छै, सर्टेन जवाब सही दऽ दै छै तऽ ओहि विवाद नहि होइ छै। एते मूर्ख मजदूर नहि जे डॉक्टर के, ओ डॉक्टर के हम देखलियै जे पत्रकार सब मतलब प्रदेशे भरमे सबसे शिक्षित डॉक्टर ओ छथिन कानून, और बाकी सब मूर्ख है। कहलियै एहिसँ पहिने कहलियै जे ओ बाकी हुनकर हम सुनलियै, हम कोन एक एक हिसाबसँ चीज कहै छै कि साइको छै, किएक तऽ ब्रेन अखन अहाँके पूर्ण रूपसँ जे छै से माथके खोलि कऽ ऑपरेशन करै छथिन। एहिसँ पहिने कहने छथिन अपने इलाज करेली, तऽ कोन एहन बातमे अपनेके लागि रहल है जे ओ साइकोपन जकाँ छथिन, साइको छथिन? आप बताउ, एक दिन पहिले एगो अध्यक्ष से बात होइ छै, हुनका सब चीज बात होइ छै, क्लियर बात होइ छै, काल्हि ओकर पलटि जाइ छथिन तऽ मानसिक स्थिति बिगड़ल छै, नहि बुझाइए हमरा। ओ तहिना ने कहै छै सीसीटीवी फुटेज आउट करै ला कहियौ ने। ओ तऽ प्रश्न है कि अहाँ से हमरा बात होते अभी, अपने के कोनो पत्रकार जाते अभी इंटरव्यू करे ककरो, किछु बातचीत होते करत नरत, तऽ ओ पत्रकार के हम अपना ऑफिस में थुनि लेबै, कुछ बात भऽ जेतै, काल्हि के जे बात होतै अहाँ पलटबै तऽ निश्चित अहाँके मानसिक स्थिति बिगड़ल मानबै कि नहि मानबै? हम जे प्रत्यक्ष हम गेल छी, और के नहि कहै छी, हम गेल छी, डॉक्टर सन पेशा वाला आदमी से बात भऽ के आयल, ओ बात ओ बयान भेलै पलटि जाइ छै। अपने की के ओकरा हिसाबसँ, अपने के हिसाबसँ एहन कोनो प्रकार के तोड़फोड़ वाला बात मतलब किछु नहि वाला छै, ओहिठाम तोड़फोड़ किछु नहि भेल किछु नहि छै। छै। बात मिलाबऽ के प्रयास अपने गेल छी, लेकिन ओहिठाम बात नहि भेला के ओ कारणसँ। कर्मचारी के हमरा दऽ दैतियै जे अपहरण भेल, रोक के रखले रही कर्मचारी, अपहरण कयल कर्मचारी के दऽ दैतियै, ओहि किछु नहि होइतै, चलि अयती, हमसब सीधा सी डी ओ साहब तर जैती, हमसब सीधा एस पी साहब तर जैती, हमर सबके माइंडे वही रहै। लेकिन ओ न डॉक्टर के एड्रेस बताबै ला तैयार है, न ओ करै ला तैयार है, तो निश्चित है तो हल्ला होते, हुनका जिंदाबाद सीसीटीवी मुर्दाबाद कैमरा होते। हुनका सीसीटीवी कैमरा के बावजूद अपने लग में एहन कोन ठोस प्रमाण जे हमरा ओहि रूम में मतलब एहि प्रकार से बात भेलिए, तऽ एहन कोनो ठोस प्रमाण ओहिके अलावा? ओ अभी अपने के एहिठाम हम इंटरव्यू देबे आयल छी, तऽ सारा संजाल तऽ अहीँके छै, सारा सीसीटीवी अहीँके छै, ओकर प्रमाण उनके पास है, हमरो प्रमाण उनके पास है। एक दिन पहिले जे हम हुनका से बात भेल छै आ तकर बाद जे हमर कर्मचारी के थुनि के रखले छै, दुनू प्रमाण उनके पास, हमरा पास नहि छै। हमरा संगमे तऽ हुनकर कर्मचारी ओ सब आयल तऽ हुनका चाय पिया के भेजले छै, सम्मान कऽ के भेजले छै। फिर किया अपने के जखन ओहन चीज रहै तऽ बहुत अस्पताल रहै, दोसर अस्पताल में किया नहि? आप देखियौ, न्यूरो हॉस्पिटल जनकपुर के एगो एहन हॉस्पिटल छै जे लुटेरा छै, डकैत छै, केहन मिलो मत छै हुनकर, से हम अहाँके बिखान करै जाइ कोन छी। प्रमाण के आधार पर अपने कहि रहल छी बात? प्रमाण ई आधार पर कि मालटोल में गाड़ी एक्सीडेंट होइ छै, बगल में अहाँके प्राथमिक उपचार में लोग जब गाड़ी एक्सीडेंट होइ छै तऽ प्राथमिक उपचार के जगह खोजल जाइ छै नजदीक के। अहाँके ओहि अबै छै ढलके में हॉस्पिटल छै, लालगढ़ में हॉस्पिटल छै, ओ महेंद्रगढ़ में हॉस्पिटल छै, रमदैया मेडिकल कॉलेज छै रास्ते में, ओहिके बाद जनकपुर प्रादेशिक अस्पताल छै, जनकपुर में 100 अस्पताल छै। ओहि गाड़ी के 44 के 44 पेशेंट एम्बुलेंस मार्फत या विभिन्न अथी मार्फत कोन संजाल छै, कते पाइ खियाबै छै ओहि ड्राइवर सबके, जखन से अस्पताल में ओ अहाँके पेशेंट आबि गेल, तकर 44 बाद अपने के जानकारी भेल छै। जी, जी। पेशेंट अस्पताल में एला के बाद अपने तक बात 44 के 44 पेशेंट न्यूरो में जाइ छै। कते बड़का मुख्यमंत्री जी अभियान चलेले छथिन, मुख्यमंत्री जी ओहि हॉस्पिटल में छड़के भी कैले रहे, सब चीज कैले रहे, मुख्यमंत्री जी पूरे अस्पताल पर बहुत ज्यादा मतलब गंभीर कैले रहे, भेल। ओकरो प्रवाह नहि छै। तऽ कते कखन हुनका आबि ओ देखियौ ने अपने के 44 के 44 ओही में गेलै। हम कहै छी बस के चढ़ै छै, जकरा मोटरसाइकिल नहि छै, जकरा कार नहि छै, जे सर्वसाधारण होइ छै ओ बस यात्रा करै छै। ओकर आवाज उठाबै के लेल आवाज लऽ के हम गेली तऽ गुंडा शैली मे कहै छै, ओ मजदूर साथी ओकर आवाज लऽ के गेलै, ओकर मजदूर के पैर कटल छै, जे बेटर नाम लिखले छै न्यूरो हॉस्पिटल, आ काम पैरो कटै छियै, हाथो काटि दै छियै, हड्डियो जोड़ि दै छियै, ब्रेनो ठीक कऽ दै छियै। ओहि ई जे अस्पताल जनक चौक पर जेना अहाँके अर्थ मतलब कि ओहि अस्पताल में मतलब ब्रेन के मात्र नहि, हमसब तऽ न्यूरो के उहे बुझै छियै। नहि तऽ मतलब हरेक ऑपरेशन होइ छै ओहिठाम। आ ओ सब हमसब देखबे के डॉक्टर राखि सकै छी, राखि सकै छी तऽ है ने। जानकी हॉस्पिटल लिखल है, हमरो सबके 100 पेशेंट गेलै, कहाँ कहियो हमसब कुछो कहलियै, अहाँके राम जानकी मतलब गेलै, नाम परिवर्तन होबाक चाही ओहि जगह पर। ओ एकदम ओकरा कऽ लेबे के चाही, न्यूरो नहि रखे के चाही। न्यूरो के मतलब हमसब ब्रेन होइ छै। आ 2 नंबर बात एकटा हम कहै छियै, 44 के 44 पेशेंट के संजाल छानबीन हो, तगड़ा छानबीन हो, कैला पहुँचै छै ओहिमे की चल खेल है, लेकिन हो ओ सर्वसाधारण के पैसा लुटेला। जे आदमी जकरा ओ डॉक्टर तऽ कार चढ़ित होते ने, उनकर स्टाफ मोटरसाइकिल चढ़ित होते ने, ओ सर्वसाधारण जकरा निमुखा जनता होइ छै ओ चढ़ि के जाइ छै। सवारी एहन कहै छै बीमा भय बीमा बढ़, बीमा न भय सवारी धनी को घर घराना बढ़। मनोज जी, जेनाकि अहूँ सबके एकटा हुनका प्रॉफिट नहि हेतै भेल अथवा अहूँके गाड़ी मतलब चलैत हेतै तऽ अपना तरफसँ नहि चाहबै जे मतलब हमरा पेट्रोलमे डीजलमे घाटा लागे अथवा ओहि प्रकारसँ अहाँके अगर भाड़ाके दर कमो होइ छै तऽ आदमी सब ओहि मे चलबऽके प्रयास, पेट्रोलमे अगर होइ छै तऽ भाड़ाके दर कम नहि कयल जाइ छै, जतेक भी प्रॉफिट अहाँके होइ छै ओहि अनुसारसँ चलबै छी अहाँ सब। तऽ ओहि अस्पतालमे हेतै हुनका जे कहूँ प्रॉफिट नहि हेतै भेल तऽ ओहि अनुसारसँ कहूँ फेर हेतै बात चेंज केने की? अब ओकर ओकर फिजा सीधा ओ लुटेरा अस्पताल छै। जनकपुर में हम अहीँके चैनलके माध्यमसँ सरोकार वाला निकाय के कहि जाइ छी, कोनो IT घटना होइ छै, जब ये दुर्घटना होइ छै तऽ अपनेके पेशेंट जाइ छै सीधा ऑपरेशन थिएटरमे जाइ छै, तऽ ओ नहि हो, कोनो घटना होइ छै प्रादेशिकमे जाउ, नहि तऽ प्रादेशिक प्रादेशिकमे नहि जाके कारण की छै? एहि सब पर अहाँ सब किया? कारण की है तऽ बुझबे करै छी, 44 के 44 पेशेंट एम्बुलेंस मार्फत न्यूरोमे जाइ छै। प्रादेशिक अस्पताल पीसी खियतै? प्रादेशिक अस्पताल के विश्वसनीयता नहि बनाबऽ के कारण ओहिमे अहाँ तऽ ओकर न्यूरो हॉस्पिटल के पेशेंट कए गो अबै छै आ ओहिमे कए गो अबै छै तथ्यांक लऽ लियौ ने एक बेर। हजारों पेशेंट ओहिमे इलाज करा रहल, ठीक भऽ के जा रहल प्रादेशिक अस्पताल। लेकिन तत्पश्चात प्रादेशिक आ तैयो हम ही यहाँ परसेप्शन बना दै छी प्रादेशिक में अच्छा नहि इलाज होइ छै, ओकरा से कमजोर डॉक्टर सब है ओहिमे, तथ्यांक देखियौ तऽ नहि, यदि कमजोर है तो प्रादेशिक अस्पताल के हम एहि चैनल के माध्यम से कहै छी बंद कऽ दियौ ने। केना छै एहिमे अहाँके? बंद कऽ दियौ ओकरा। अहाँके हिसाबसँ ओहिमे बिचौलिया मतलब छै बीचमे? एकदम बिचौलिया छै, प्रमाण हम दऽ रहल छी। 44 पेशेंट है, ओ डॉक्टर अपन पत्रकार सम्मेलन में खुद स्वीकार कैले है, 44 के 44 पेशेंट ओहिमे गेलै। पेशेंट के बारम्बार बंदगी बनाओल जाइ छै। ई जनकपुर धाम के कतेक अस्पताल में देखलियै एहन घटना अहाँके आयल छै, तऽ एहि सब पर अहाँ सब कहियो पहल करै छियै जे आइ ई घटना एहिठाम भेलै तऽ आ ततेक अहाँ एकटा व्यवसाय के अध्यक्ष, एकटा लीडरशिप करता छियै, अपने अखन आवाज उठेलियै, ओहि प्रकार एहन बहुत आवाज छै जे ओ दबि गेल छै, ओ आदमी के आवाज नहि सुनै छै, ओहि व्यक्ति सबके लेल पहल करै छियै? वएह आवाज जे सब वएह वएह तऽ हम कहलियै ओ सब साधन के आवाज लेबे के उठा के उनकर आवाज बनि के हम आवाज गेलियै होइए तऽ ओ डॉक्टर कहै छथिन कि गुंडा शैलीमे उनकर ओ सब साधन के आवाज बनि के गेलै। ओ हमरा कर्मचारी जे पैसा बुझाबै गेलै, अहाँके ओहि विज्ञापन हम कोनो करब पैसा बुझाबै अबै तऽ हमरा कर्मचारीके थोड़े देबै कि दे 10,000 देबे पड़तौ, 5,000 के लऽ के एलै थोड़े देबै, ई मानवता नहि छै ने। वएह जनता के आवाज उठा के उठाबे के लेल हम गेल रही, बात कैले छी, सब चीज कैले छी, बिना बात के ओ आंदोलन नहि भेल छै। ओ कर्मचारी नहि थुनायल रहतै आंदोलन नहि होइतियै, पैसा के लेनदेन रही तऽ हमसब तऽ सकारले रही कि तोरा देबो जे होतो, अंतिम में जे होते डर डिस्काउंट कऽ के हमसब देबो, एहिसँ पहिले देलहो छियौ। तऽ वएह जनता के आवाज उठाबे के लिए तऽ ओ गुंडा शैली हुनका कहै छै। तऽ हमरा एगो बात हम अभियो कहि रहल छी, मनोज चौधरी ओ गुंडा न है। जनता के जब जब आवश्यकता पड़तै, सब साधन के जब जब आवश्यकता पड़तै ओहन आवाज हम उठेबै। ओ एक बस मजदूर गेलैया, काल्हि के वार्ता सोमवार के वार्ता यदि नहि होतै तऽ 100 बस मजदूर जते होइया। की छै अहाँ सबके आगा के केना प्रावधान मतलब भेलै? क्लियर है, काल्हि के वार्ता सफल नहि होइ छै, ओहि पर छानबीन नहि होइ छै। हमसब सीडीओ कार्यालय में निवेदन देबै, सीडीओ कार्यालय में निवेदन देबै, ओ फोटे सीसीटीवी फोटे सार्वजनिक करो। रामबरन यादव के मोबाइल से हमरा और डॉक्टर के बात भेल छै से सार्वजनिक करो। दुनू कर्मचारी हमर जे अपहरण में पड़ल छलै अभी तक हमरा सबके संपर्क भी नहि, एगो 5 लाख लऽ के उनका पास रहे, एगो 15 लाख 20 लाख मंगले रहथिन तऽ 15 लाख रुपया थप लऽ के गेल रहे। ओ दुनू कर्मचारी हमर सबके संपर्क भी नहि, ओ कर्मचारी के ला के देव हॉस्पिटल। यदि ई काम और चौथा चौथा में जे ट्रीटमेंट भेलै इलाज ओकर NMA Nepal medical association छानबीन करो, सीडीओ साहब छानबीन करो, अइया के स्वास्थ्य मंत्री छानबीन करो। ई छानबीन केलाके बाद ओकर जेन्यून पेमेंट होतै ओ हमसब देबे के लेल तैयार छी। हमसब कहियो नहि कहले छी कि ओकर पेमेंट नहि करबै, ओ सवारी धनी तिरतै, हम कहियो नहि कहले छी कि पेमेंट नहि करब। ई आंदोलन भेल छै ओहि लागी कि ओ 4 गो मजदूर जे डिस्चार्ज भेल 4 दिन पहिले डिस्चार्ज भेल जे पेशेंट रहै ओ पेशेंट के बंधक बना के रखले रहथिन एक। दोसर हमर जे अकाउंटेंट लेखापाल रामबरन यादव जे ओहिया गेल रहै पैसा बुझाबे 5 लाख लऽ के, ओ उनका से बात कयलाके बाद उनका जे बंधक बना के रखलखिन तै के विरोध में और कथी कहै छै ओ अपन मजदूर साथी सब मजदूर छोड़ाबे गेल रहै। ओ मजदूर बिना 20 लाख के देवे ला तैयार नहीं रहे, ओहिके लेल ओ सब मजदूर साथी मजदूर लेबे गेल रहै, हॉस्पिटल तोड़फोड़ करे नहि गेल रहै, हॉस्पिटल में रहल इलाज करे वाला के डिस्टर्ब करे नहि गेल रहै। और जहाँ तक रहलै कि एहि जनकपुर में जानकी हॉस्पिटल में जाके बात पूछियौ, माँ जानकी जनकपुर धाम के रेपुटेशन की है, राम जानकी में पूछियौ या राम विनय चौधरी अर्थो के पूछियौ, ओ सबसे पूछि लियौ, इंक्वायरी कऽ लियौ कि ई संस्था के की है। आइ तक सब जोड़े मधुर व्यवहार है, कहियो हमर सबके ई न है। दोसर एक्सीडेंट होइ छै ओकरा हमसब देखै छियै, तेसर होइ छै ओकरा हमसब देखै छियै, आ तऽ हमसब जाबै डॉक्टर के अथी करे। आइ तक ई पाँचम कार्यकाल अध्यक्ष छियै। 20 वर्ष के इतिहास में बता दिए एकोटा हॉस्पिटल में हमरा सबके विवाद भेल होते। न्यूरो में केला भेल? की कारण छै? कैला एतेक अवस्था, मतलब कि अखन अस्पताल के लऽ कऽ एतेक सरकार निगरानी केलखिन, अस्पताल सबके एक रूपता किया नहि होइ छै? जेना अहाँ सबके बस व्यवसाय सबके भाड़ा हरेक किस्त तोकल छै, ओहि अनुसार से लेल गेल छै। अस्पताल के लेल तऽ दुखद घटना छै। तऽ अस्पताल में अगर एहि प्रकार से रहि गेलै अहाँके अवस्था, तऽ गरीब आदमी जकरा लगमे केओ अहाँके किछु नहि छै, ओकर आय उपाय, मतलब तऽ एहिमे सरकार के बुझाइ केहन भूमिका हो, की कह चाहबै अहाँके केहन? आप देखियौ, अभी अपने के मुख्यमंत्री जी जे अनुगमन केलखिन हँ, वही न्यूरो हॉस्पिटल के बात करै छी जे सुनली हम आइ सुनलियै, बहुत हम इंक्वायरी केलियै। सबसे पहिले न्यूरो हॉस्पिटल के लाइसेंस कते बेड के है? 44 आदमी रखले है हमर सबके। तो ओहि दिन तऽ आरो 10 गो पेशेंट ओकरा रहल होतै, 20 गो रहल होतै। बहुत बड़का हॉस्पिटल है, हम सुनै छियै, बड़का डॉक्टर है सुनै छियै, जकर बिहेव तऽ हम खुद देख के आयल छी, अहाँ सब नहि देखले छी, कोनो दिन देख लेब अहूँ सब। तो ओकरा उ 44 गो हमरा पेशेंट के आ 20-30 गो आरो रहल होतै या 50 गो रहल होतै, पेशेंट रखे के लाइसेंस है कि नहि, ओकर छानबीन हो, ओकर दरो छानबीन हो, ओकरा अथॉरिटी है कि नहि, कि की करि रहल है, केहन ढंग के कारोबार करि रहल है। जे पेशेंट नॉर्मल है, जकरा डिस्चार्ज करे के है, ओकरा डिस्चार्ज नहीं करके हमरा आँखि के सामने में 4 दिन से बंधक बना के रखले रहे। और वो डॉक्टर हमरा कहले है 70-71 लाख की 70-71 72 लाख रुपया ले समझ सको, हम पूछ ले छी। तो वो 4 गो के रोकले रहे ला कि 1 करोड़ पहुँचाई, 5-6 गो के और रखले। अब ओकरा कोन कोन बहाना में वो पेशेंट सबके कथी झूठ साट बाँच के, अब खलासी के परिवार सबके झूठ साट बाँच के पैर काटि देल। सरोकार वाला खलासी के हम छी ना, माय बाप तो हमरा जिम्मा लगेले है ना, हमरा नहीं पूछलकै, ओ मजदूर के काटि देलकै। वह बिनिये में घटना भेल छलै, ओते बड़का घटना रहै, पैर रगड़ा के खिया गेल रहै, अइये से अइये खिया गेल रहै। हमसब बी एन बी भेजलियै, सफल उपचार भऽ के बी एन बी से आ रहल। तऽ हमरा सबके उहे डर रहै कि जेना पैर काटि देलकै कहीं जनकपुर में जतै ओकरो नहि काटि देबै, तऽ ओकरा बी एन बी भेजबा देलियै। राम जानकी में फर्स्ट एड भेलै आ ओहिसँ बी एन बी भेजबा देली, ठीक भऽ के आ रहलै। तऽ अपने के एहन लुटेरा जे न्यूरोसन हॉस्पिटल के, तऽ मुख्यमंत्री जी के इमीडिएट आके ओकरा सील कऽ देबे के चाही, ओहिमे जे पेशेंट सब है ओकर छानबीन करे के चाही। ई तऽ अहाँके मतलब एना छै कि हरेक क्षेत्रमे किछु ने किछु त्रुटि रहै छै। जेना अगर बस व्यवसायके अध्यक्षके हिसाबसँ अगर अपने के कहि रहल छी, जेना बस सबमे कहै छै पेशेंट बसके सीमित सीटे अनुसारसँ रखबाक लेल, महिला पुरुषके सीट अलग अलग छुटिया के रखबाक लेल, लेकिन ओ चीज कानून अखन तक नहि बन सकलै अपना सब। ओ चीज अस्पताल मे बुझाइए जे ओ चीज भऽ जेतै से। अपने ढुक रहू कोनो भी बस के, जेना पेशेंट के इलाज डॉक्टर करै छै तऽ बस के फिटनेस चेक करे वाला यातायात कार्यालय होइ छै, बिना फिटनेस चेक के बसे नहि चलै छै, फिटनेस बाय के बस नहि चलै छै, कोनो बस चलै छै। और जे सरकार के मापदंड छै ओ पूर्ण फॉलो होके बस चलै छै। अपने एगो नहि, अपने अनुगमन कऽ लिअ, कोनो अथीमे कऽ लिअ, हम चैलेंज करै छी, सबमे अहाँके दुरुस्त मिलत, टोटल दुरुस्त मिलत। हँ, सिटीके बात अबै छै, सिटी पर काठमाण्डू वैलीमे जाइ छियै तऽ सीटे पर बैठल आदमी मिलिए कि खड़ो मिलिए। वैली जो ओकर 60 किलोमीटर के है, परिक्रमा रोड है, ओहिमे अहाँके खचाखच रहै छै। दिल्लीमे जाइत तऽ खचाखच नहि भेटैए। हँ, वही से काठमाण्डू जेबै लॉन्ग रूटमे सीट पहुँच एक आदमी बेसी रहै छै तऽ तुरंत ट्रैफिक इंस्पेक्टर साहब ट्रैफिक के टोली जरिमाना करै छै, जरिमानोके प्रावधान है। तऽ वही ने जरिमानाके प्रावधान हमरे लेल नहि है, ओ डॉक्टरोके लेल होइ पड़लै, ओ प्रहरियोके लेल होइ पड़लै, ओ सबके लेल होइ पड़लै, ओ हॉस्पिटलके डॉक्टरोके होइ पड़लै, हॉस्पिटलोके होइ पड़लै। अहाँ सब छानबीन करियौ ने, आब छानबीन हमसब मांग करबै। ओकर कते बेडके लाइसेंस है? 44 गो हमर पेशेंट रखले छी, आरो 20-30 गो तऽ रहले होत, ओते बड़का डॉक्टर है। मनोज जी, तऽ अखन एकटा आवाज अपने अखन कहले जे बनो है पीड़ित के जे बंधक ओकरा बना के राखल गेल छलै, तऽ एकटा आवाज बनल ये, तऽ अखन एकटा एक हिसाबसँ अहाँ देखल जाय तऽ अखन नीके आवाज उठेलियै। तऽ एहिमे कतहु ने कतहु बहुत रंगके आलोचना के बात सेहो उठि रहल छै, तऽ एहिमे अखन एहिके लेल अहाँके कतेक प्रोत्साहन भेट रहल यऽ, कतेक सपोर्ट? हम प्रोत्साहन लेबे के नहि, एकटा होइ छै जखन अहाँ ई नीक, अगर अहाँके अस्पताल सब अखन एहन कऽ रहल छै तऽ स्वाभाविक छै कि ओकरा कड़ासँ कड़ा करबाक होबऽके चाही। अखन अहाँके ओहिमे मुख्यमंत्री अपने जखन स्वास्थ्य मंत्री छेबे करथिन तऽ मुख्यमंत्री अखन अपनेसँ गेलखिन, किया तऽ अवस्था विशेष अहाँके जटिल भऽ गेल छलै तऽ अपनेसँ अहाँके गेलखिन हँ। तहिना अखन जाहि प्रकार अहाँके केना बुझा रहल यऽ जे मतलब एहि बेरमे किछु समाधान निकलतै? तऽ एकदम एकदम निश्चित निकलतै। हम एकदम विश्वास छी कि जनताके आवाज उठा के लेलियै। मनोज चौधरी कागज नहि कि गलि जेतै, केकरो धमकेला से, केकरो धमकी से हम गल जायवला नहि। यदि जनताके आवाजके लेल हमरा जेल जाय पड़तै, नेल जाय पड़तै, ओहो जायके लेल हम तैयार छी। लेकिन एहन एहन जनताके एहन एहन न्यूरोसन शोषण करैवला हॉस्पिटलके हमसब विरोध करबे करबै। जे डॉक्टर साहब सब बढ़िआँ इलाज करै छथिन ओ करै छथिन। हजारो चलू हमरा संस्थामे आउ, तथ्यांक हम दै छी। पर डे हमर सबके दुर्घटना 500 बस एम्हरसँ जाइ छै, 500 अबै छै, दुर्घटना होइ छै, नहि चाहते हुए होइ छै। अहीं साइकिल चढ़ै छी, मोटरसाइकिल चढ़ै छी, ककरो मन होइए एगो चुट्टी मारि दी, प्रयास करै छी बचि जाए, तऽ तेहने हमरो सबके मन रहैए कि गाड़ी यात्रा करे तऽ कमसँ कम पैसा कौड़ीके बातके बात है, गाड़ी जगह पर पहुँचके हमरा दरवाजा पर चलि आबै। ओ 2 रुपया देतै नहि देतै ओहिसँ मतलब नहि, लेकिन वएह कहीं दुर्घटना भऽ जाइ छै तऽ पीड़ा होइए। ओ खलासीके जे पैर कटलै कते पीड़ा हमरा होलै। जे अहाँ जोड़े काम करैवला भाइ सब है ओकरा कोनो एगो खरोच लागि जाइत होतै तऽ अहाँके तऽ कोनो ऑन रिलेशनमे नहि है, भाइये साथिये संगते है, कते पीड़ा होइए। ओकर पैर कटल होतै, हमरा कते पीड़ा भेल होतै। पैसा हम दोसरके हम जीवन बचबै छी तऽ उन ओ खलासीके लेल हम की नहि करती, बेटर सेंटर हम नहि लऽ जैती, ओ जहाँ कहती तहाँ हम लऽ जैती, लेकिन बिना इन्फॉर्मेशनके ओहन सब काम करै छथिन। तऽ ई प्रविधि बंद करू। जे डॉक्टर साहब अच्छा करै छथिन उनका हमहूँ सब अच्छा कहै छी। आइ तक बता दिअ हमर संस्थाके कोन डॉक्टर जोड़े विवाद भेलै। सब दिन अभियो 5 गो पेशेंट के होते, हरेक में होते, 2 गो में होते, 4 गो होते, अभियो बीएनबी में 2 गो 3 गो है, न्यूरो में होते, धरान जाइ छै, देश भरके अथीमे जाइ छै, कहीं हमर सबके विवाद नहि। लेकिन न्यूरो में कैला विवाद भेलै तऽ ओ चाहलखिन कि विवाद कराई, एकरा सबके धमकिया उमकिया के 70 लाख है ओकरा कम से कम 1.5-2 करोड़ पहुँचाई। ओ पेशेंट अभियो 4-5 गो के धैले भरना करके अखनो धैलिए, ओ बंधक में पड़ल है। ओ बुझि जाइयो जब से 70-71 लाख ओहि दिन 4 दिन पहले तक कहल के बिल है तो 1 करोड़ बनते। आ पत्रकार सम्मेलन कहल कि हमरा कहले छथिन, हुनकर जे बातचीत हमर हुनकर ऑफिस के ओहिमे अहाँ प्रश्न भऽ जायत, ओहिमे कहले छथिन 71-72 लाख रुपया भऽ सकियो 4 दिन पहले समय। आइ पत्रकार सम्मेलन काल्हि केलखिन तऽ देखलियै हम, ओहिमे कहै छथिन 60-65, एगो पत्रकार लिखले रहै 40-45। अब देखियौ ओहि दिन जिला प्रहरीमे मौखिके बात भेलै तऽ कहलकै 60। अब बताउ की है, कहाँ है बता, की देखाबै चाहै छै? लुटबै जनता के, ओ सब साधनके लुटबै। काल्हि बीमा यदि हमर संस्था ओकरा पेमेंट नहि कलकै तऽ एहन सब सवारी एहन है, सवारी एहनमे कहि रहल है कि बीमा भय बीमा बड़ा, बीमा न भय सवारी धनी को घर घराना बड़ा। अहूँ मोटरसाइकिलके बीमा करै ले हो, ओहि लागी दर दुर्घटना बजा तऽ बीमा से मिलत। एहन कहि रहल है यदि संस्था रिस्क कवर नहि लेलकै, संस्था यदि ओहन नहि खोलले रहतियै तऽ आइ रिस्क कवर नहि करतै तऽ सवारी धनी तऽ बीमा देतै, तऽ ओ आखिर पैसा तऽ ओकरे से ओही सब साधनके तीरे पड़तै। तऽ सब साधनके लुटबै अहाँ, बिल बना के लुटबै 71-71 लाख रुपया। 35 आदमी आइ के बिहान अहीं कहले छी पत्रकार सम्मेलन में कि डिस्चार्ज भऽ गेलै, 2-3 दिन में डिस्चार्ज भऽ गेलै, आ ओकर बिल 9 लाख से 13 लाख रुपया। बंधक ओहूठाम अखनो छै कि? अखनो 4-5 आदमी छै बंधक छै बेटा। हाँ, बिलाज के नाम पर बंधक। अब डॉक्टर है ओ पेशेंट के समझा देते कि तिम्रो यहाँ पानी छै, तिम्रो यहाँ यो छै, तिमी अहिले न जाओ, 5 दिन बस। पेशेंट के डर लगै छै, ओ बैठते, लेकिन ओहि बहाना में ओ लूट रहल पेशेंट के। जखन सब चीज ठीक भऽ जाइ छै तऽ ओ तैयो अहाँके 4 दिन तऽ ओ मिरचैया के पेशेंट के ओ घेरिए के रखले है, ओकरा हमरा संगे में भेजले है। हम गेल छी वार्तालाप में वही 4 गो पेशेंट छोड़ाबे के लेल, वही ओ पेशेंट छोड़ाबे के की गेली हमर अपने कर्मचारी को तोड़ि देलक। तेहन लुटेरा है। अखन कोनो वार्ता के हिसाब में अखन तक कोनो पहल उम्हर सब कि नहीं? जिला प्रहरी कार्यालय में ओहि दिन जे दिन अहाँके आंदोलन भेल रहै ओकरा हम ई नहि कहै छी आंदोलन रहै, मजदूर छोड़ाबे के आंदोलन रहै, जे बंधक बनायल 4 आदमी जे रहै ओकरा छोड़ाबे के आंदोलन रहै, ओ आंदोलन रहै। मजदूर साथी सब मजदूर ओकर घेरल है तऽ ओ नहि अपन मांग लऽ के जाओ, चुपचाप गेलै जेना तेना ओ जे मजदूरके दऽ देले रहती कोनो विवाद नहि होती। हम लऽ के अयती, हमसब सीधा रहियै कि लऽ के अबै आ सी डी ओ साहब तर जायब, बिहान बिहान कोन सी डी ओ साहब तर जायब, हमसब बात रखब। दुनू मजदूर संगठन के अहाँके अनुरुद्ध जी एगो मजदूर संगठन के छथिन, रामलाला जी एगो मजदूर, दुनू अध्यक्ष अपने लीडिंग कऽ के गेल रहै, हमहूँ ये पहुँचल रही। हमर सबके कोनो मनस्थिति नहि रहै कोनो पेशेंटके डिस्टर्ब करैके, हॉस्पिटलके डिस्टर्ब करैके। हमर जे 5 लाख सहित जे मजदूर ओहिमे है ओकरा छोड़ि दिअ, एक बेर ओ जे 4 गो के 4 दिन पहिले डिस्चार्ज करै ओकरो छोड़ि दियौ, पैसाके बात होती, एतबे कहि गेलियै। लेकिन ओ बाते करैसँ इनकार केलकै। आ बादमे जे अलै ओ डॉक्टर जकरासँ बात भेलै ओ तऽ अहाँके महाफटा, अहाँ बातचीत होइए आ उलटि जाइ छै। तब हम कहली साइको, साइको सब लेली ओहि लागी अपने जोड़े हम कोनो बात कहबै, चांदनी जी 5,000 रुपया हमरा दिअ, अहाँ कहबै कि काल्हि सवेरे दऽ देब, आ तब काल्हि कहबै कि हमरा के नहि 5,000 नहि 10,000 अहीं हमरा दिअ, ई 5,000 एना भऽ गेल ओना भऽ गेल, तऽ ओ बहाना भाईचारामे चलि जेतै। ओ ऑथोराइज एगो डॉक्टर है, सी ओ है, ओ न्यूरो हॉस्पिटलके सी ओ है, ओ प्राली है तऽ हमहूँ एगो प्राली छी, हमहूँ रजिस्ट्रार कार्यालय से डरता है, हमरो सबके रेपुटेशन है, हमर सबके जवान आइ तक फेल नहि भेलै, ओ डॉक्टरके 100 जवान फेल भेलै, हम देखली ने साइको वाला बात कहले छथिन ने, ताहि लागी हम कहि रहल छी साइको। ओ फोटो सार्वजनिक करू ने, जेना ओ पत्रकार ईमानदार रहै ओ जेना ओ डाललकै हमर सबके आंदोलन वाला फोटो, आंदोलन भेल छै, ओहि कोनो फोटो तोड़ल फोड़ल देखाउ कतहु हमसब शीशा फोड़ि देले छी, ओ करि देले छी। ओ एक्सरे मशीन कहले छी, एक्सरे मशीन हम देखबो नहि केले छी कतऽ कहाँ। सीधा ओ बरंडामे मात्र हमसब जा रहल छी, आ रहल छी। अब आदमी हमर थुनायल है, 4 घंटा 5 घंटा से आदमी थुनायल है। ओ आदमी के देखे के उत्सुकता हमरा नहीं होते, वो मजदूर साथी के नहीं होते। हम सब तो पागल देखा गाड़ी पछाड़ी कर रहल छी, जिंदाबाद मुर्दाबाद कर रहल छी। न डॉक्टर से भेंट करे दैया, न ऊपर चढ़े दैया। उहे ग्रिल जब खोल जब खोल देलकै, उ ग्रिल खोल देलकै, देखियो ये शांत वातावरण है, फोटो में देखबै जब ये ग्रिल खुललै तऽ शांत। प्रहरी के केहन भूमिका देखलियै ओहि दिन? प्रहरी एलखिन, प्रहरी के एलखिन, भूमिका बढ़िया है। ओ कहलखिन ठीक छै से अब डॉक्टर के अहाँ सब खोजै छी, अहाँके अथी खोजै छी, 2 आदमी आउ, 2 आदमी ओन्नी से आउ, 2 आदमी ओन्नी से हम वार्ता करबै छी, अपने सब बाहर चलू। सब साथी हमसब बाहर एली, प्रहरी के तुरंत बात मानली, हमसब बाहर एलियै। बाहर अयलाके बाद साथी सब तऽ आक्रोशित रहै। ओ हमर अपहरण भेल मजदूर साथी तैयो नहि आयल रहै। जिंदाबाद मुर्दाबाद होइत रहै, लुटेरा हॉस्पिटल होइत रहै, जे लूटेके प्रयास प्रश्न भऽ गेल रहै। मानसिकता ओकर मानवता तऽ नहि रहै ने। ओ व्यक्तिके छोड़िके, ओ व्यक्तिके छोड़िके पैसे के बात रहै तऽ कल सी डी ओ साहब नहि कर सकै छथिन, एस पी साहबके नहि कर सकै छथिन, खाली शांति सुरक्षा ओकरा चाही। हमरा से बढ़ते भेल रहै, हम तऽ सारा चीज टुंगाइएके गेल रही। तऽ हमसब प्रहरियो प्रशासनके करतियै कि ऐसे ऐसे पैसा दिला छनि सर, मैले पेशेंट घेरे राखे छु, सोल्व भऽ जेती। तऽ ओ सीधा लुटेरा है, पैसाके लेल जन्मल छथिन ओ दुनू डॉक्टर। न्यूरो हॉस्पिटल पैसाके लेल जन्मल है, मानवता हुनका नहि। ओ पैसा रहतै तऽ इलाज करतै, पैसा बिना कहीं बाइ दियौ अहाँ पहुँचतै तऽ अहाँ मरि जायब। एहिके लेल ओहि हॉस्पिटलमे जेबो नहि करब। सम्पूर्ण सब साधारण जनताके हम अनुरोध करै छी, लुटेरा ओहिमे नहि जायब, पाइ रहत तभिए जायब। अस्पताल में बहुत नीक इलाज होइ छै, बहुत आदमी बहुत रंग के बातो सब मतलब कि उत्साह रहै छै। किछे दिन पहिले तऽ अपने के एगो वीडियो देखले रहियै, विजय डॉक्टर के ओहि हनुमान नंबर चौकी से उपस्थित हाजिर होइके लेल, चौकी में हाजिर होइके लेल आयल रहै। ध्रुवो जी के फोटो हम देखले रही। सुरेश झा अपने के वार्ड नंबर 4 नंबर के वार्ड अध्यक्ष छथिन, उनको जोड़े विवाद भेलै। एहन इवेन 100 आदमी के कुछ दिन पहले बंधक बनेले छलियै, एगो महिला इंटरव्यू देले रहे। तो एगो हम ही नहीं बुझ छलियै, आब तो हम प्रश्न भऽ गेली कि पक्का लुटरे, ओ लूठी लायल है मधेश में। मधेश में ओ सेवा करे के लेल नहि आयल है, सेवा करे के लेल आयल रहती तो 4 आदमी के बंधक नहीं बनेले रहती, ओकरा डिस्चार्ज कर देले रहती। मानवतो रहती तनको एतबो रहती तब हमर पैसा जमा करे गेल कर्मचारी के बंधक नहीं बनैती, ओ निकाय में जेती, ओकरो लेल तऽ निकाय रहे ना कि बंधक बना के तब कभी हम तोरा आदमी के बंधक बना लेबो आ तू जाके हजूर हजूर कह के जो। ई युग छै अभी। ओ सुने वाला रहती तऽ ओकर बात जमान होइत ने, हमर बात भऽ गेल रहै विवाद, ओ अपने जानि के करल है, हम सब नहि कैले छी, हम तऽ सब व्यवहार। काल्हि अगर अहाँ सबके टुंगो अगर नहि लागत तऽ की करबै? हमर सबके काल्हि टुंगो नहि लगतै। ओ 2 आदमी जे अपहरण में पड़ल आदमी है पैसा सहित, ओ दुनू आदमी के हमरा सबके ओ नहि देतै हॉस्पिटल, हमरा सबके जिम्मा नहि लगतै। तऽ हमर मजदूर साथी सब छोड़े वाला नहि छै। मजदूर के चरणमल आंदोलन होतै। ओहि दिन तऽ 1 बस गेल रहै, 100 बस, हम एहि चैनल से 100 बस मजदूर जते हुए धारणा देतै, ज्ञापन पत्र बुझेतै, और आवश्यकता पड़तै तऽ चक्का जाम करतै। ओहो एगो जनकपुरे नहि, 8 जिला मध्य प्रदेश के सरलाही, सिरहा, सप्तरी, धनुषा, मोहतरी, बारा, परसा, रौतहट चक्का जाम होतै। और एहि प्रदेश के सारा मजदूर आके 10,000 मजदूर आके ओहि हॉस्पिटल में धरना देतै। चलू हम धन्यवाद देबऽ चाहबनि हमरा सबके आबि कऽ अपन बात रखलखिन। आ कहल जाइ छै जे अस्पतालमे सबसँ बड़का विश्वास कयल जाइ छै डॉक्टर पर। अखन मनोज जीके एकटा आरोप छनि जे अगर हम हुनका एहिठाम तोड़फोड़ केने छियै तऽ वीडियो सार्वजनिक होबऽके चाही। आब एकटा वीडियोके बात कऽ रहल छथिन तऽ हिनकर बातसँ कतेक अपने सबके प्रभाव पड़लै, कतेक सन्तुष्ट छियै, तऽ अपने सब जे छै से अपने अपने जे कमेंटके मार्फत जानकारी करायब। आ हिनका सबके वार्तामे अगर टुंगो नहि लागत तऽ आंदोलनके जखन बस जे हरेक दिन जे दिनचर्यामे आदमी सब अबै जाइत छथि, अगर किनको कालके लेल अगर बंद भऽ जाय तऽ बहुत ज़्यादा एकटा दुखद बात भऽ जाइ छै, बहुत ज़्यादा दिक्कत भऽ जाइ छै। हिनका सबके मांग छनि जे हमरा सबके अगर काल्हि प्रस्ताव अगर दुनू गोटाके वार्तामे नहि मिलत तऽ हमसब चक्का जाम करब। हमसब फेरसँ अपडेट लऽ कऽ रहबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।